छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। एकटा वीडियो लऽ के एलहुँ हँ अपने सब लगमे जे निशा पूजा कहिया छै। निशा पूजा अष्टमीके रातिमे होइए, 12 बजे रातिमे होइए, निष्बद्ध रातिमे। नामे छनि हुनकर निष्बद्ध राति। निशा पूजाके राति जे होइए से माता निशा कयने रहै छथिन। ओहि दिन माताके जे पूजा होइ छै तऽ अहाँके श्मशानमे पूजा होइ छनि माता निशा भगवतीके। ओहिठमन भूत प्रेत सब अबै छनि हुनका पूजाके विघ्न करऽ ला, कैला ओतऽ राक्षस सब रहै छथिन। ने राक्षस सब अबै छथिन ओहिठाम पूजाके विघ्न करऽ ला, लेकिन ओहिठाम विघ्न नहि होइ छनि। माता शक्ति स्वरूपा काल रात्रि, महारात्रि, घोर रात्रि महादेवीके पूजा होइ छनि ओहिठमन। हुनका जे पूजा होइ छनि, तकर बाद ओहिठमनसँ पूजा आबि कऽ अबै छथिन तऽ जहाँ प्रतिमा भगवतीके बनल छनि तहाँ एके छओमे कुम्हर कटाइ छै। कुम्हर जनै छियै ने? पेठा जे बनैए, कुम्हरौरी जकर बनैए, ओ कुम्हर कटाइ छै एके छओमे। जे ओहिठमनके पुजारीपर पूजापर बैसल छै से एके छओमे कुम्हरके कटै छै निशा पूजाके रातिमे, आ काटि कऽ पूरामे सिन्दूर लगा दै छै आ ओहिमे नारियलके लोक भोग तखन दैए। जाहिठमन अहाँके बलि प्रदान होइए ताहिठमन रातिमे ओहिठमन बलि प्रदान शुरू होइ छै। जनकपुर राजदेवीके जे छै से निशे पूजाके अष्टमीके रातिसँ, अष्टमीके दिनेसँ, ओना रातिमे निशा पूजा होइ छै, अष्टमीके जे छै से हुनका रातिसँ चढ़ऽ लगै छै बलि प्रदान। अष्टमिएके निशा पूजासँ चढ़ऽ लगै छै बलि प्रदान, आ तखन जा कऽ निशाके पूजाके दिन रातिमे जे किछु मोनमे हृदयमे लऽ कऽ जाय कालमे हुनका पूजा होइत रहत, ताहिठमन जा कऽ अहाँ वरदान माँगब। 56 भोगके हुनकर भोग लगैए। तखन रातिमे कन्या एकटा खाइ छै निष्बद्ध रातिमे। ओहि दिन हुनकर दारू जहाँ चढ़ऽवला छै तहाँ दारुओ चढ़ै छै, शराब माताके चढ़ै छै। मदिरापान कयने छथिन तऽ मातासँ मदिरापान तऽ फूलके मदिरा बनै ताहि टाइममे, मदिरा जे बनै ताहि टाइममे से फूलके मदिरा बनै, जूसके मदिरा बनै, फलके मदिरा बनै, से माता मदिरा पान करथिन तऽ नीन्द चलि अबनि, से मदिरा हुनकर चढ़ै छनि। 56 भोगके लोक भोग लगबैए निशा पूजाके रातिमे। तखन जे घरके लोक जहाँ प्रतिमा बनै छै से लोक तखनो खोँइछ भरैए माताके। तखनो खोँइछ भरि कऽ तखन मातासँ जे वर अहाँके निशा पूजाके रातिमे जे पूजा होइ छै तखन अहाँ जा कऽ आ जे चीज सन्तानके कामना करू, धनके कामना करू, चीजके कामना करू, परीक्षाके कामना करू, पढ़ाइके, नौकरीके, ओहि टाइममे जा कऽ मन वाञ्छितसँ एकटा वर माँगब तऽ अहाँके माता जरूर पूरा कऽ देती। अष्टमीके एहन पूजा होइ छै निशा पूजाके राति जे अहाँके माता जरूर पूरा कऽ देती। ओहिठमन बलि प्रदान होइ छै, बिना बलि प्रदानसँ नहि होइ छै। ओहिठमन बलि प्रदान होइ छै, कुम्हरके बलि प्रदान पड़ै छै, कतेकके घरो गोसाउनिके बलि प्रदान पड़ै छै। जाहिठमन प्रतिमा बनै छै ताहिठमन तऽ बलि प्रदान होइ छै। 56 रङ्गके भोग लगै छनि हुनका निशा पूजाके। तखन जागरण करै छै लोक, जागरण राति भरि लोक जागरण करै छै। जगरना जे कहै छै से राति भरि जगरना करै छनि, माताके मनऽबै छनि, हृदयसँ मनऽबै छै जे माता नीके नाथे जाउ। एहिबेर माता जे छथिन से डोलीपर आयल छथिन, ताहि लऽ कऽ एतेक अत्याचार जे भेल। पानिके सौँसे देखै छियै कतेक लोक मरल, कतेक लोक भेल। डोलीपर एहिबेर आयल छथिन माता। आब जाइ छथिन कथीपर, से डोलीपर आयल छथिन माता। तऽ अपने सबके वीडियो इएह छलऽ। नीक लागत चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।